अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के प्रकाशनक यात्रा के पांचम बरख में प्रवेश पर अपने सब गोटे के हार्दिक शुभकामना एवं अभिनंदन। मिथिलाक्षरक प्रचार प्रसार में महत्वपूर्ण योगदान, लिखै पढ़ै में प्रवीणता एवं अभियान में उत्तम मार्गदर्शन आदि के लेल मिथिलाक्षर साक्षरता अभियानक मिथिलाक्षर गौरव सम्मानक दोसर चरण में दुईटा अभियानी संरक्षिका गायत्री झा आ संरक्षक प्रदीप कुमार के मिथिलाक्षर गौरव सम्मानक लेल चयनित कयल गेल अछि। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक 12हम सम्मान समारोह 28 दिसंबर 2025 के आयोजित होबे केर घोषणा भेल अछि। प्राप्त जनतबक अनुसार ई समारोह झारखंड के रांची में मैथिली मंचक विद्यापति दलान स्थल पर होयत। 21म शताब्दी में पुनः मिथिलाक्षर के उदय करबै वाला मिथिलाक्षर साक्षरता अभियानक ई 12म सम्मान समारोह अछि। अभियान में विभिन्न अवदानक लेल कतेको प्रकारक सम्मान के विधान अछि। एहि अभियानक पंचतारांकित उत्कृष्ट सम्मान सँ सम्मानित हेताह शंकरनाथ मिश्र आ दीपक आनंद मल्लिक। मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक उपक्रम मैथिल पुनर्जागरण प्रकाश में उत्तम समाचार प्रबंधन एवं संपादन आदि के लेल प्रबंध संपादक धर्मेंद्र कुमार झा के उत्कृष्ट प्रबंध संपादक सम्मान 2025 के लेल चयनित कयल गेल अछि। आ फोरमक तत्वावधान में रांची में 26 दिसंबर के होय वाला मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर पांचम स्थापना दिवस समारोह में धर्मेंद्र कुमार झा सम्मानित हेताह। मैथिल पुनर्जागरण प्रकाश के पांचम स्थापना दिवस पर फोरमक 11 सदस्यीय टीमक संग अनेकानेक सहभागी सबके अभिनंदन होयत। डॉक्टर एन के झा के इंडियन कॉमर्स एसोसिएशन के वाइस प्रेसिडेंट चुनल जयबाक खबरि सँ मिथिला क्षेत्र में खुशी के लहरि दौग गेल अछि। बताओल जा रहल अछि जे पटना विश्वविद्यालयक अप्लाइड इकोनॉमिक्स एवं कॉमर्स विभागक प्रोफेसर डॉक्टर एन के झा कर्नाटकक बेंगलोर में गार्डन सिटी यूनिवर्सिटी में इंडियन कॉमर्स एसोसिएशन द्वारा 19 सँ 21 दिसंबर 2025 धरि आयोजित 3 दिवसीय 76वां ऑल इंडिया कॉमर्स कॉन्फ्रेंस केर वार्षिक अधिवेशनक चुनाव में राष्ट्रीय स्तर पर वाइस प्रेसिडेंटक पद पर चुनल गेलाह अछि। बिहार राज्य धार्मिक न्यास परिषदक आदेशानुसार श्री श्री 108 बाबा कुशेश्वर नाथ महादेव मंदिर धार्मिक न्यास समिति द्वारा मंदिर परिसर में पूर्व प्रधानमंत्री आ भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी केर 101म जयंती प्रखरता दिवस के रूप में मनाओल गेल। उपेंद्र कुशवाहा के पार्टी में पैघ टूटक तैयारी, नितिन नवीन सो आरएलएम के 3टा विधायक भेंट कयलनि। मुलाकात करे वाला में आरएलएम के विधायक माधव आनंद, आलोक सिंह आ रामेश्वर महतो छथि। मिथिलाक भाषा, साहित्य आ संस्कृति केर संग भ रहल निरंतर सौतेला व्यवहार केर विरोध में बेनीपुर प्रखंड मुख्यालयक समक्ष मिथिला स्टूडेंट यूनियन द्वारा जोरदार विरोध प्रदर्शन कयल गेल। भाजपा वाणिज्य प्रकोष्ठक प्रदेश प्रवक्ता दरभंगा सदर केर विधायक संजय सरावगी के मिथिलाक परंपरानुसार भव्य स्वागत आ अभिनंदन कयलनि। फिल्म संगीत के महान पार्श्व गायक मोहम्मद रफी के 101म जयंती पर बुध दिनक साँझ में बोकारो के सेक्टर 6 सी स्थित अरूप मिश्रा के आवास पर संगीत संध्या आयोजित क बोकारो में कलाकार सब मोहम्मद रफी के सुरमई श्रद्धांजलि देलनि। दरभंगा जिला के नेहरू स्टेडियम में संसद खेल महोत्सव के भव्य आयोजन कयल गेल। एहि अवसर पर देशक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअल माध्यम सँ कार्यक्रम सँ जुड़ला आ खिलाड़ी के आशीर्वाद आ शुभकामना देलनि। प्रधानमंत्री अपन संबोधन में खेल के महत्व पर जोर दैत कहलनि कि खेल अनुशासन, स्वास्थ्य आ आत्मविश्वास के मजबूत करैत अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।